दिन पर भोज पड़ि लगलनि हेँ। देखियौ इएह छथि पड़ुआ के बेटी छथिन। देखियौ मड़बा, इएह मड़बा बनलै एहि पर। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि अहाँ सबके नवका ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। पूजा पाठ भऽ गेलैए, नहा धो कऽ फ्रेश भऽ गेलहुँ। एक गिलास सत्तू दऽ देलियै। आइ आयल छै नोत भोरे भोरे। एकटा राधे राधे छथिन कोइलखके, जे हैब चिन्हैत हेबनि दिलीप भाइके, राधे राधेके नामसँ प्रचलित छथि। ओना इलाकामे बहुत लोक जनै छनि हुनका। तऽ हुनके माँके आइ छाया छियनि, तऽ आइ ओकरे नोत छै, तऽ ब्राह्मण भोजनमे जेबाक छै। तऽ बनल रहू ब्लॉगमे। बाजि गेलैए 1 आ रौद छै चरमपर, लेकिन भोज छै तऽ चलबाक छै। चली तऽ आब बिजो भऽ गेलैए, चलल जाय फेर। झाँप तोप कऽ रहल है, हवो चलैए। पतली गलीसँ निकलि रहल छी। मुखिया जी के कृपासँ रोड रोड जे छै सबटा ढला गेलै, हर गली कुछ। पहुँच गेल छी भैयाके घर पर। बैसारी भऽ गेलैए, सब पहुँच गेल छथि छै ब्राह्मण सब। मिथिलाके विन्यास देखियौ कतेक छै। धराधर आबि रहल है सबटा। सारा व्यंजन आबि चुकल है। देखियौ मिथिलाके विन्यास, भात, दालि, आलू, परवल, कटहलके सब्जी, बैगनके तरुआ, सजमनिके भुजिया, साग जे मुख्य चीज होइ छै मिथिलाके, भिंडी भुजिया, अचार, नेबो चटनी, झुमनी भुजिया, पापड़, कदीमाके भुजिया, भाटा दौरी, घी। नैवेद्य दऽ रहल छथि सभगोटे। मिथिलाके संस्कृति छियै, संस्कार छियै ईसभ। देखियौ छोटका ब्राह्मण छथिन, विधवत सब एतऽ खाइ छै, बिना नैवेद्य देने नहि खाइ छै। स्वादिष्ट भोजन बनल अइ। भाँटाके भटवर छी, मिथिलाके नमकीन रसगुल्ला छी, बड़ी। आमक सीजन छै एखन, आम आबि गेलै। मिथिलाके मालदह आम देखियौ, कहै छी ने मिथिला छै। देखियौ आब रसगुल्ला एलैए। मिथिलामे दहीसँ भोजके अन्त होइ छै। दऽ रहल छथिन भैया दही। भोजन भऽ गेलै। मिथिलाके प्रथा छै पान सुपारी। ब्रजेश लऽ कऽ ठाढ़ हइ, पान देखा दे, पान खा लिअ अहाँ सब पाने सुपारी। मस्त भोजन भेलै, आब चलल जाय घर। गोविन्द भाइ छथि, कनि लेट भऽ गेलै तऽ आब हिनके दिन जा छनि ने, लेकिन बैसारी भऽ गेलै तऽ की करबै आब, अपने सब खैयौ सर। चलल जाय घर आब। पहुँच गेलहुँ घर, बाजि गेलैए 8। आइ दिनोमे नोत छलैए, देखबे केलिए, आ रातिओमे आइ नोत छै। बीचमे नोत होइ नहि छलैए, आब हुअ लगलै। आइ दिन राति दुनू नोत छै। तऽ रातिमे छै उपनयनके। पंकज भाइ छथिन एकटा हमर मोतीपुरके, पंकज पाहुनके नामसँ हुनकर अपन चैनल छनि। मैथिली सिंगर छियथि ओ, मैथिली लोकगीत गबै छथि बड़ी सुन्दर, भजन कीर्तन सेहो। तऽ हुनके बेटाके छियनि आइ उपनयन, तऽ नोत छै ओतहिएसँ। तऽ बनल रहू ब्लॉगमे, देखबै छी आइ जे उपनयनक भोज की सब छै। चलू तऽ पहुँच गेलहुँ भगवती स्थान। पहुँच गेलहुँ माता रानीके दरबार। चलू तऽ दर्शन करबै छी सब गोटेके। जगमगाइत माता रानीके भवन चकाचक कऽ रहल छनि। तऽ दर्शन कऽ लेलहुँ, अहाँ सब करू माता रानीके दर्शन। देखियौ ने कते भव्य श्रृंगार छनि माता रानीके भेल। गामेसँ फूल कलेक्शन कयल जाइ छै, पंडाजी करै छथि। 3 बजेमे माता रानीके श्रृंगार करै छथिन। देख लिअ, दर्शन कऽ लिअ अहाँ सब। कऽ लेलहुँ अहाँसभ माता रानीके दर्शन। आब चलै छी भोज खाइ लए। बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आगू आगू आओर की सब होइ छै। कते जगमगा रहल छनि माता रानीके दरबार, देख लियौ। सेट कम्प्लीट भऽ गेल है। चलल जायब, चलल जायब। पहुँच गेलहुँ हम पंकज भैयाके घर। बैसारी भऽ गेलैए, ब्राह्मण सब पहिले आबि गेल छलखिन, हम थोड़ा लेट भऽ गेलहुँ। चलू तऽ किछु देखबै छी झलक जे केना भोजन भऽ रहल छै, के सब छथि। देखियौ, पहिले देखबै छी एतऽ यज्ञोपवीतके आइ भोज छै ने, उपनयनक मड़बा मुख्य होइ छै बरुआके। देखियौ कते सुन्दर मड़बा बनल छै। देखियौ, इएह छथि बरुआ, कतयके बेटी छथिन, हिनके उपनयन भेलनि हेँ। हँ, नीक नीक भेलैए ने, आब भऽ गेलै, आब आब ब्राह्मण भऽ गेलियै। देखियौ मड़बा, इएह मड़बा बनलै ने, एहिपर उपनयन भेलै ने बौआके। कते सुन्दर सजल धजल अइ मड़बा, कते विधि विधानसँ होइ छै, देखै छियै। देखियौ कते सुन्दर पुरहर पतिर हाथी मेघडम्बर ओकरा कहै छै, छत्ता खड़ाउं भेलै। देखियौ आओर कते सुन्दर देल छै, देखै छियै चारू साइड। ई देखियौ उखड़ि समाठ खराम, इएह सब विधि विधान छियै मिथिलाके रस्म रिवाज। सबसँ नम्र निवेदन करब जे ब्राह्मणके सबसँ पैघ संस्कार होइ छै यज्ञोपवीत संस्कार, एकरा जे छै से बरकरार राखी। भोज भात करी नहि करी, लेकिन विधिवत बच्चाके यज्ञोपवीत संस्कार करी। देख लियौ, ई झोरा छनि बरुआके, भिक्षा जे होइ छै एहिमे सँ 4 दिन खेथिन बरुआ निकालि निकालि कऽ। देखियौ ब्राह्मण सब खा रहल छथि। अर्जुन भाई एकदम पियरका गमछा देने छथिन जे मिथिलाके जे होइ छै। की यौ भैया, छै ने बढ़िआँ? देखियौ कते दूर से आबि पात साफ कऽ कऽ खा रहल छै। रहियौ दियौ कनि टाइमो पर रहियौ कम से कम। हाँ, टाइम पर आबि गेल छी। हाँ देखियौ, चलियौ भानस जतऽ होइ छै सेहो देखा दी किछु झलक। भनसिया सब लागल छथि, देखियौ गरमा गरम कचौड़ी बनबैमे देख रहल छियै। धराधर स्टाफ सब राजधानी एक्सप्रेसमे पूरी बेलै छथिन। देखियौ बबन भैया आब निकलला है घरसँ, देखलियै? देखियौ आब हमसब इन्तजार करै छी पहिल तोर उठतै तऽ हमसब बैसब। बनल रहू ब्लॉगमे। इन्तजार खत्म भेलै, आब हमहूँ सब बैस कऽ भोजन कऽ लिए। पंकज भाई आसनी लगा रहल छथि, देख रहल छियै। आसन पर ब्राह्मण सब बैस कऽ खेथिन। सब देख सब तत्पर है एकदम। बच्चा सब देखियौ एकदम खा पी लऽ रहल है। देखै छियै सब आसन ग्रहण कऽ लेलहुँ हमसब, सब गोटा बैस गेल छथि। देखियौ पात गिलास धराधर सब परसि रहल है। देखियौ कते तेजीसँ भऽ रहल छै कारबार। आ राजा आबि गेल है टाइम पर। डालना से शुरुआती भऽ गेल है। सब्जी सब परसा रहल है धराधर, देख लियौ हलचल अखन मचल है। कनिक देर में भोजन शुरू हेतै तऽ सब शांत भऽ जायत, माहौल बिल्कुल बदलि जायत। भैया की हो छै कि नहि भैया? एक नंबर माहौल भऽ जायत। मिथिलाके भोज एकरे कहै छै, सब संगमे एक संग बैस कऽ भोजन केनाइ, गप सपके संग सबके मिलजुल सेहो भऽ जाइ छै। देखियौ कते दूर दूरसँ कते पुरान हमर मित्र सब एला है, भेटो भऽ गेल, भोजो खा लेलहुँ। देख रहल छियै सब तत्पर। उपनयनमे हमर सबके एकटा रस्म रिवाज छै जे विशेषतया जे छै से पूरी सब्जी होइ छै। भऽ चुकल छै, देखियौ की सब छै। पूरी, आलू, परवल, कटहलके डालना, टमाटर चटनी, रायता आ मिक्स भेज। ब्राह्मण सब नैवेद्य दऽ रहल छथिन, जे मिथिलाके अपन संस्कार छै। सब नैवेद्य दऽ रहल छथिन, संग भोजन शुरू होइ छै हमरा सबके। देख रहल छियै भैया आबि गेल छथिन बहुत दिन पर, भोज पड़ि लगलनि हेँ। देखियौ इएह सब सुन्दर छै मिथिलाके, कतेक सुन्दर लागि रहल छै। सब पंक्तिबद्ध बैस कऽ एक संग भोजन कऽ रहल छथि। इएह सब सुन्दरता छै मिथिलाके। देखै छियै, देखियौ बच्चा पार्टी सब इम्हरो बैसल है। भोजन शुरू हो चुकलै है, भोजन खायल जाय। पुलाव आओर तड़का सेहो एलैए। भोजनके बाद किछु मिठाइ हेना चाही। रसगुल्ला आबि गेलैए, रसगुल्ला छै। राजा रस गारि दै छै आ गुल्ला खाइए। देखै छियै ने मिथिलामे इएह सब छै, रसके गारि दियौ आ गुल्ला खाउ। हमर गामके कोठा छै, दही सब भोज काम होइ छै। आबि गेलैए दही, दही खा रहल छथिन सब। लेकिन खेनिहार दही कम आब लोक लै छै, बहुत कम लोक दही खाइ छै। एक संग उठै छै ब्राह्मण, देखियौ एक संग बैसलै सब, एक संग उठलै। इएह सब छियै संस्कार मिथिलाके। देखियौ सुन्दरता इएह सब छियै। देखै छियै सब एक संग उठलखिन, भैयो उठि गेलखिन। देखियौ मिथिलाके प्रथा होइ छै ब्राह्मण सबके जाय कालमे पान सुपारी देल जाइ छनि। भोजन भऽ गेलै, बैसलैए तेसर तोर, सेहो देख लियौ झलक। देखियौ तेसर तोर बैस गेलैए सब ब्राह्मण सब। देखै छियै एतेक आओर बैसल छै लोक सब। चलल जाय घर। आब पहुँच गेलहुँ घर। ब्लॉगके दै छियै एते विराम। आशा करै छी ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दे आज्ञा। देखैके लेल धन्यवाद। अपन ख्याल राखब। जय माँ काली, जय Shri Ram. Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. देखियौ मड़वा।